मिथिला प्रक्षेत्रक सुपौल सहित सहरसा, मधेपुरा, दरभंगा, मधुबनी, खगड़िया, भागलपुर आ कटिहार जिलाक कोसी दियरामे बसल लोकसभक लेल अगिला किछु दिन आफतसँ भरल भऽ सकैए। ई कहबाक कारण ई जे एहिके लऽ कऽ राज्य सरकार सम्बन्धित जिलाधिकारी सभक लेल हाई अलर्ट जारी केलक अछि। असलमे बीतल शुक्र दिन नेपाल प्रभाग स्थित कोसी नदीक जल अधिग्रहण क्षेत्रमे भारी बरखाक रिकॉर्ड दर्ज कयल गेल। ओतहि मौसम विभागक अनुमान छै जे आइ अर्थात शनि दिन आओर बेसी बरखा भऽ सकैए। से देखैत जल संसाधन विभाग कोसी बान्हक भीतर बसल आबादीक लेल अलर्ट जारी केलक अछि। मने स्पष्ट छै जे बिहारमे बाढ़िक संकट गहरा गेल अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे नेपालमे भऽ रहल भारी बरखा बिहारक समस्या आओर बेसी बढ़ा देलक अछि। जनतब दी जे कोसी बराज बीतल राति 12 बजे 1,54,015 क्यूसेक पानि बढ़ैत क्रममे दर्ज केलक। बराजक 19टा फाटक शुक्र दिन रातिमे खोलि देल गेल अछि। बताओल जा रहल यऽ जे अगिला 48 घंटाक दौरान नेपाल प्रभागसँ निकलऽवला गंडक, कोसी, महानंदा आदि नदी सबमे अप्रत्याशित जलस्राव प्रभावित होबाक संभावना अछि। जनतब दी जे बिहारमे सुपौल सहित कतेको जिलाके अलर्ट कऽ देल गेल अछि आ अधिकारी लोकनिक छुट्टी सेहो रद्द कऽ देल गेल अछि। बाढ़ि प्रबंधन सुधार केंद्र पटनाक अनुसार गंडक बराज आ बीरपुर स्थित कोसी बराजसँ 6 लाख क्यूसेकसँ बेसी पानि छोड़ल जेबाक संभावना जताओल गेल अछि, जे एखन धरिक रिकॉर्ड जलस्राव हैत। एहि सबके देखैत जल संसाधन विभागक प्रधान सचिव 8 जिलाक डीएम आ एसपी के पत्र लिख कऽ अलर्ट कयलनि अछि, जे पत्र अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। एहि पत्रमे सुपौल, सहरसा, मधेपुरा, मधुबनी, दरभंगा, खगड़िया, भागलपुर आ कटिहारक डीएम एवं एसपी सहित नवगछियाक एसपी के सेहो पत्र लिख कऽ आगाह कयल गेल अछि जे नेपालमे भेल जोरदार बरखाक कारणे कोसी नदी उफान पर अछि। कोसीक जलस्तर मे अप्रत्याशित बढ़ोतरीक संभावना अछि, जाहिसँ बान्ह पर अत्यधिक दबाव पड़ि सकैत अछि आ कटाव, फ्लैश फ्लड आदिक संभावना भऽ सकैत अछि। से नदीक पेटमे रहि रहल लोक सबके एकर जानकारी दैत उचित कार्रवाई करबाक आ जिला स्तर पर गठित दल के लगातार गश्ती करबाक निर्देश देल गेल अछि। मने साफ छै जे मिथिला सहित नेपाल में मानसून के एक बेर फेर से सक्रिय भेलाक कारणे कोसी सहित विभिन्न नदी उफान पर अछि आ बाढ़िक संभावना के देखैत स्थानीय लोकसभक मोन भालरि के पात जकाँ काँपि रहल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो अहाँ फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।